शुरू कऽ कऽ आब अंतिम पड़ाव इहो एकटा त्रिवेणीय बनै छै, कोसी, कमला आओर करेह। केना देखै छियै ई पूरा क्षेत्र जल बाढ़ि जल प्लावन पूरा ई क्षेत्र जे छै, अहाँ हमरो सबके तऽ अनुभव नहि रहए। कुशेश्वर स्थान है, ई बिथान वाला एरियामे छी अहाँ, हसनपुर विधानसभा समस्तीपुरमे। ई पूरा एरिया 6 महीना पानिमे डूबल रहै छै। आ एखन चलबे जे चलि रहल छी हमसब, काज एकटा टेकअप केने छियै। एंटी फ्लड सुइस एतऽ 12 बेंटके बनि रहल छै आ अगिला जून तक ई बनि जेतै। आ ई जहन बनि जेतै 12 बेंट, ऑलरेडी काज चलि रहल छै, तऽ ई एरियाके जे बैक वाटर अबै छलै करेह, ओ पानिके समस्याके काफी निदान एतऽ भऽ जेतै। आ दोसर, जेना पिपरा घाटसँ देखै छी रसियारी तक, तहिना अगिला फेजमे हमर सबके छै जे रसियारीसँ लऽ कऽ आओर फुहिया तक ओ बांधके मजबूतीकरण कऽ कऽ रोड बना। तऽ कमलाके अंतिम पॉइंट हम इएह मानै छी। शुरूके पॉइंट जयनगरके, ओतहिए कमला नेपालसँ अबै छथिन आओर एहिठाम कोसी, कमला, करेह तीनूके संगम छै। कमला एतऽ कोसीमे मिल जाइ छथिन, सएह ने मानै छी हमसभ? ई अंतिम पॉइंट भेलै कमला नदीके। ई 111 किलोमीटर छै। तऽ काल्हिसँ तऽ अहूँ छी। 111.2 किलोमीटर पर हमसब ठाढ़ छी ओही पर। और एतऽ अहाँ कोठराम में अपन जनसभा में कहलियै कि ई सेकेंड फेज में छै, एकर डीपीआर सेहो विभाग तैयार कऽ लेने छै, तऽ की उम्मीद कयल जाय कि 2023 के शुरुआत में एकर टेंडर भऽ जेतै? नहि नहि, टेंडर नहि हेतै, ओकर प्रक्रिया छै ने। ई तऽ पहिले अगिला सालके बजट अबै छै मार्चके बाद, ओहि बजटमे एकरा टेकअप करबै पूरा। तऽ मुख्यमंत्री जीके कहने छै जे पूरा कमलाके व्यवस्थित करैके, तै ने एते पैघ बराज बनि रहल छै या उम्हरेसँ रोड बनैत आबि रहल छै। आओर एकर डीपीआर बनि गेलै, एकर मतलब विभाग काज करऽ चाहै छै, तै ने डीपीआर बनेलकै हँ। एते पैघ डीपीआर बनि कऽ, कागज सबटा बनि कऽ, एतऽ सब प्रोसेस कऽ कऽ डिपार्टमेंटमे आबि गेलै आओर अगिला बजटमे एकरा हमसब टेकअप करबै। ओकर बाद टेंडर हेतै आओर ई काज कम्प्लीट हेतै। हमरा बहुत प्रसन्नता हैत जे जयनगरसँ लऽ कऽ आओर कोहिया तक ई पूरा बांध बनि कऽ ओहिपर पक्कीकरण भऽ जेतै। तऽ आब अहाँ सोचियौ जे जेना कोसी दुनू एक भेलै ने, भेलै ने भाय, ई साधारण काज नहि हेतै। ई पूरा के पूरा कमलामे जँ चलि कऽ एबै कहियो पटना, तऽ हम हिसाब चेक करेलियै जे हरेक साल कमलाके मे कते पाइ जल संसाधन विभागके फ्लड फाइटिंगमे खर्चा होइ छै। जँ 10 सालके हिसाब जोड़बै तऽ लागत बाप रे, एते पैसा खर्चा होइ छै। तकर बाद सरकारके आपदा विभागसँ कते खर्चा होइ छै, कते 6 हजारी देबऽ पड़ै छै, कते ठाम भोजनके व्यवस्था करऽ पड़ै छै, कते ठाम आवासके व्यवस्था, लोकके जान माल जाइ छै ओ अलग, ओ सारा हिसाब जे जोड़बै ओ लगै छै 5 साल। आओर रोड टूटलै, बान्ह टूटलै, ओ तऽ अलग भेलै, ओकर हिसाब अलग छै। ओ सबटा कैलकुलेट करबै तऽ बहुत पैघ लॉस सरकारके आओर जनतेके पैसाके होइ छै। ई जे बनि जेतै तऽ कमलाके से कम क्षेत्र भेनाइ लगभग बहुत कम भऽ जेतै। तऽ ताहि वएह पर हमसब काज कऽ रहल छी। एहि नदीसँ जुड़ल कमला जयनगर बराज कहिया तक बनि कऽ तैयार भऽ जायत? 2023 अंत तक टारगेट छै हमरा सबके। आ ओकर जे मानि लिअ एकटा फाइनल डिजाइनके अलाइनमेंट वाला अयबाक रहै पूनासँ, ओहो आबि गेलै हँ। आओर ई जे 6 महीना एखन जे वर्किंग सीजन भेटतै फ्लडसँ पहिले, ओकर तैयारी पूरा छै आओर 2023 अंत तक ओ बराज तैयार। तऽ हमसब आस कऽ सकै छथि मिथिलावासी कि आब ई जे बनि जेतै पूरा दुनू छहर, चाहे ओ पुबरिया छहर होइ, पछबरिया छहर होइ आओर फुहिया तक जब पूरा बनि जेतै तऽ एहि क्षेत्रके लोकके बाढ़िसँ अस्थायी निदान भेट सकै। एकटा बात तऽ अहूँ आब करबै ने भाय, जे मोटरसाइकिलसँ चलि कऽ, गाड़ीसँ चलि कऽ, काल्हिसँ तऽ अहूँ देख रहल छी, एक एक इंच हमसब 110 किलोमीटर में अहाँ 100 किलोमीटर के यात्रा मोटरसाइकिल से कऽ कऽ एलहुँ हँ। हेबे कलहुँ हँ। लगभग 100 किलोमीटर मोटरसाइकिल से चलि कऽ एक एक इंच हमसब देख के एलियै। एकर निदान आत्मविश्वास हेबाक चाही आओर पैघ सपना देखबाक चाही। कोनो काज असम्भव नहि छै। आब तक